ओ भात में के मतलब अहाँ सेंट छीट दै छियै है सेंट कतौ छीट है समधिनी छी तऽ समधिनी जकाँ बाजू ने अहाँ तऽ तेहन पोटरी जकाँ बजै छी धोखोसँ जे हमर झाँट लागि जायत अहाँ गुरकि जाय काकी हँ सुधुआ है जेना यहाँ सबके रुआ भ नहीं बजऽ के हँ ओते एकरा नहीं होई है काकी के नहीं है काकी बेटी वाला है ना मुड़ी गोइते के बात करऽ चाही आरो कहू की चाही रे हमरा घरमे कुछो के कमी नहि क्विंटल के क्विंटल आम रखने छी आँय से लीटर के लीटर दूध सड़ैया घरमे पनीर सड़ैया खोआ मलिदा मलाई मंगेलियै चायमे मलाई मारि कऽ दिअ हँ देखलिए काकी हम की कहने छलियै अहाँके हमर बड़ाई चलते गांव में आब देखबै लड़की वाला सब लाइन में लागल रहते हमरा कहते एगो अगुआ करबा एगो दिअ बात लड़की कते टा के एतबे टा के होतै तऽ हमरा गोली गोली नहि है खेलऽ के नमहर चाही लड़की हमरा काकी केहन बात करै छियै हाँ पाँच छः हाथ के लड़की है हाँ हमर देखो सुना में सुथर एकदम गई दैया गई जामुन के बिया एतनी टा के है या गाछ जेना धरिंगा भऽ जाइ तेना धिया पुता होती आइए बौआ हाँ ओ बजै से सही बात है अमेरिका से भात अबै है जा जाओ हाँ साँचो में कहि दिया गए ओते बड़ाई कइने छै तऽ अहाँके विश्वास नहि होइया तैसे बने चाउर के सीटा भाते पका के पठा देती के हम सब अपना आँखि से देखने छी चुपचाप रहो भंगारि देबी यहाँ बिया नहि तऽ दर तऽ कुछो नहि बजै छी हम छोटे मालिक के जे बियाह होतै तऽ सबके सामान सब हम दुनू प्राणी चोरा लेब आ तू महीना तक बैठ के खबे आराम से ए हाँ मालकिन मुँह के तकै छै कि ढेरी में से आम देबही कुटुम सबके खाइ ला दही पहिले अहाँ काटि सबके के लाउ काटि ये लिया तऽ स्थिर से रहू हाँ स्वागत हमरा करत पहिले आम खाओ हाँ ओहिके बाद पनीर खाओ दूध खाओ दही खाओ भात रोटी ऑर्डर करो हमरा घरमे मेनू है मेनू देखायब जे ऑर्डर करब से हमर कुक मैन बना देत होतै होतै काकी होतै? कहली ने यहाँ के कोनो चीज के कमी न है आइए ई घर है कि होटल है कथी भेलै से कोई सब चीजो ये भेटे है काकी धनिक मनिक के घर में 56 व्यंजन बनै है अहाँ बुझबे नहि करै छी चुप अच्छा आब सुने लेली ने काकी लू, आब देखियौ फूला भौजी देख सुन लिया लिया आम खाओ जा की सौंसा सौंसा कला देलियै दिमाग नहि हेबा काटऽ चाही ने ए तोरा दिमाग छ हैं काट के केना देते जनमन के हाथ के आम काटल खाते सबके अपन अपन पसंद हुई कते चूस के खेला कते कतरा काट के कते वही कतरा में दिल बना के ताहि दुआरे चक्कू है अपना अपना डिजाइन के काट काट के खा ई सेठ जाते फेर ढेरी ने मुंह लगाए हाँ देखलिए काकी हम की कहलिए बड़का आदमी के इहे बात सब होई हाँ। छोट मोट हम सब ओते नहीं बुझै छी हमरा घर में ओते चीज न है न तऽ चारि क्विंटल आम में से ओतनी आम लऽ के गेलियै है, यहाँ ओहन बात नहीं बाजू आम के ढेरी में जब घुसा देब तऽ घरबैया तकिते रहि जायत जे हमर समधी कतऽ है फलाँ कतऽ है ढेरी के छीट दे तैयो नहि भेटबैया खाओ खाओ लत बुआ लग में ला ना तू नहीं ए, उठू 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 ना कनिया हम आम नहीं खेलिया हम एहन घर में बियाह नहीं करेबे अपन ननद के जय घर के पड़ोसनी आई एहन घमंडी बुढ़िया ओहन बात तो बाजि नहि सकै छै गमार औरत कहीं के पाउडर थोपला से धनिक नहि भऽ जेबे तू बेसी बजबे आय हम? केकर घर है बुझै छै केकर? आय ककरा जोरे रिश्ता जोड़ायल छै से बुझै छै ककरा जरे जे साइकिल रिक्शा बाइक कार के बात नहीं सीधा एरोप्लेन के बात करे है तू हर की औकात आय पड़ोसनिया छे पड़ोसनिया जे कर रहो कनिया समझा दह जे हम के छी से कहि दह। हे भगवान, पहिने हम पकड़। भौजी, अहाँ जे रिश्ता लऽ के आयल छियै हाँ से एकरे बेटा है। हमर एतेक बुरा दिन नहीं है, खराब दिन नहीं आयल। एहन एहन गमार के हम जुत्तो पॉलिश करऽ में राखब। ए, एहन एहन घर में हम अपने ननद के बियाह नहीं करेब। जो निकल। ए, चुप। चुप चुप, जबान नीचा नीचा। कैला काट दबाओ। काटता। निकाल। काटता। आ चलो चलो, नहीं कराबे चलो। बियाह से। चल चल। जो निकाल। भौजी चुप ना यहाँ। अब एते बड़का रहीस घर में रिश्ता करायल छी कि झगड़ा करायल छी? ए, के रहीस? कत्ता के रहीस? आय ये के माय के एकरा रहीस कहबै? ई त एक नंबर के कंगाल है, कंगाल। फेक है बात, फेक है हाय कुछ बात फेंकै छै। है तोरा कहने रहियो हैसियत वाला लड़की चाही, ई कंगाल के घर के लड़की ए, के उठा के- हाँ, कहने छलिए लेवल, हमर लेवल के लड़का के घर होबा के चाही, लड़का होबा के चाही। ई कथी है? तोरा तऽ अपना लेवल के बात हमहूँ रहियो कहने, हमरा से ऊपरी लेवल, ई नीचा नहीं, ई जूता के पॉलिश करे वाला आदमी के हमरा सर पर बैसाबे। आगे फोटो देखली मतार के ऐसे कहले हैं हाँ, धोखा आ देली। एकरा के दिमाग में तू कहले जे ओकर भौजाई है। है एकरा तऽ हम निकाले से हमर धूल के बराबर तो छै। आ चुप। हाँ। क्या करते हैं से सब जाने हैं, बुझली? मैं चल। निकाल। अरे तोरा दिमाग नहीं हो? एगो आम हमर घाटा लगा देले। चुप्पे चापे आम के साथी ढौआ एतऽ काटि लेबो से बुझि ले। घर धार। अहीं तो मलकिनी कहने छलियै आम दे लागी। तऽ तोरा बात नहीं सुनना चाही, बात मिलतै तब ना आम देती। आय एगो आम के दाम तोहर कटी जो निकाल। ए, कतऽ बैसै छी? कतऽ? एम्हर अहाँ जेहन काम कयने छी ने, अहाँके तऽ टांग तोड़ि कऽ रोडमे भीख मांगऽ लए छोड़ि दियके चाही। पैदल आउ। नहीं है, बेसी दूर है, हम केना जेबै पैदल? पैदल आउ। नहीं है, सुन काकी, काकी सुनू ना। हाँ, भगवान गदिया गए। हे भगवान, अब हम कथी करू? हम अपना ससुरो केना जइयै? हमर सब सामान तऽ नहीं रहे, आब पैदले जाय पड़तै। सोचने छलियै बियाह करबा देबी तऽ पुण्य भेटतै, मगर हमरा अइले तऽ खून भऽ गेल। आब हम केना कऽ के जाउ? भगवान। हे भगवान, केहन आदमी सब जोड़ामे चलि आयल छलियै, एको रत्ती माया दरेग नहि भेलै। अकेले हमरा छोड़ि के केना दुनू कोइ भागि गेल? जकरा हम अपन आदमी समझलियै ओ तऽ बड़का दुश्मन निकलल। कहिया नहि कतका दुश्मनी ओकरा सबके छलियै, आ उनटले हमरे पर दुनू कोइ जारि देल। हम बड़का गलती केलियै, आब हम ई अगुआइ तगुआइमे नहि फँसबै। हमरा ई बात समझमे नहि आयल कि ओकरा दुनू कोइके झगड़ा भेलै तऽ भेलै कैला? आबिते मातर देखलियै दुनूके कट्टा कठाउज जकाँ झगड़ा करैत। ओकरा दुनूके बीचमे कोन बात होतै एहन, हमरा तऽ पते नहि यऽ। ई बात तऽ हम केहनो कऽ के पता लगाइए लेबै। जाइ छियै फूल आ भौजिला सब बात खोरियारि खोदियारि के पूछि लेबै, बस कामे खतम। हँ, मगर हम अगुआ केलियै तऽ हम कोनो गलती केलियै? सब अगुआइके थोड़काइते अगुआ करै तऽ बियाह भऽ जाइ हइ। ओकरा दुनू कोइके बाते नहि मिललै तऽ बेकार ने हमरा छोड़िके कैला भगलै? कनिया, लेकिन ओकर घर दुआर बड़ नीक छलै आ आम देन छलै खाइ ला। बाप रे बाप, कते गमकै छलै, बापते छेड़ता। ओहे तऽ आमे में लोभा जाओ, आमे में कते आम खायब? आय अपन बगान में आम नहीं है? आम के लोभ करे बच गेलै अपन बौआ। ओहन घर में बियाह करबै। हो बा हो बा, वहन घमंडी बुढ़िया ला तोड़ देली, तोड़ देली। ओना झगड़ा नहीं करक चाही, लेकिन त कथी करी, ओकरा आरती उतारिए? ककरो घरे जाके कोनो ओना झगड़ा केलकै गा? कथी कथी ओकर पुतोह कते नौटीनी। कथी कोई कहते कि अहाँ कहै छी? हम कहाँ कहै छियै? नहीं कहै छी। अहाँ तऽ मौका देख कऽ हमरा पीन मारै छी, हम नहि बुझै छियै। आँय नहीं कनिया, तू तऽ हमर हीरा पुतोह छ। बस बस, बेसी देखावा नहीं कह, हमरा पीत लहरल हमरा। ए उमर जाके भीख मांगू ना, जाओ उमर, नहीं है तो कुछ। आइए भौजी, हमरा एकटा बात कहू तऽ, अहाँ दुनू कोइमे झगड़ा भेलै तऽ भेलै कैला, हमरा नहि बुझल। है हट हट, निकलो ओतऽ से, निकलू ओतऽ से। नहि, अहाँ दुनू कोइ कैला लड़ऽ लगलियै? ओ घमंडी है। कते एक नंबर के घमंडी है, हमरा ओकरा बारे में सब किछु पता। आइए भौजी, कतऽ कतऽसँ छली हम ओहो रिश्ता ताकि आनने, कथीमे कमी छलै? आमो तऽ मारे मीठ छलै नहि यै काकी? आम आम आम, हम ई आम के चक्कर में पागल भऽ जाए। तब अहाँ लड़का देखना ही नहि छी, लड़का तऽ एकदम जाओ जकाँ है। ओतऽ से जाओ, नहीं तो हम झाड़ू से झेंट देब। नहि निकलू। सुन ने, हम चलि जायब ने, एकटा बात कहू ने। कथी? दुनू कोइ कैला लड़ैया? ओ हमरा पसंद नहीं है ताहि दुआरे लड़बै। तऽ यहाँके ओहि बुढ़िया सब थोड़े बियाह करऽ के हबऽ, अनुषा के करबाबऽ के छलै ने। तो वहन के घर में हम अंशा के भेजब? आय हे भगवान, अहाँ पागल छी? कथी? एसी, कूलर, फ्रिज, सब चीज, वॉशिंग मशीन सब है ओकरा घर में। ए हमरा घर में नहीं है। आय हमरा औकात नहीं है से दिया, हम अपन ननद के देबै, गरीबे घर में करेबै, लेकिन सब चीज देबै, लेकिन वहन के घर में नहीं करब, कहि देबै। निकलू निकलू ओतऽ से, निकलू। रिश्ता नहीं छलै पसंद? निकलू ना, निकलू ना, निकलू ना। काकी है, एक बार हमरा पर्सनल में गप करब। आँय मार खाय के मन करे? हां, निकलू ना तो सब। आय माय, आय के बाद ई जे घर में टपले ना तऽ अहाँ वृद्धाश्रम में। तो ओकरा हम थोड़ी बजेबै, ओ अपने चले जेतै तऽ आब ओहिमे हमर की एते गलती? तऽ भगा देबै ना। हाँ, बुझलियै? हाँ, हमर बात सुनते तऽ हम भगाइए देबै ने। बेसी बजै छी? नहीं। जते कहली तते मात्र बुझू। हाँ। हम अपने अपन अंशा बौआ के लगी लड़का खोजबै आ बढ़िया खोजबै, ओहन नहीं।